प्रणाम करै छी। मीनू मैगजीन में स्वागत अइ। आइ हम मधुश्रावणी पंचमी पूजा के उन्नैसम दिन के कथा लऽ कऽ हाजिर भेलहुँ हँ। आइ हम अहाँ सबके उन्नैसम दिन के कथा सुनाबऽ जा रहल छी। आइ के कथा में गौरी जे तपस्या करऽ गेलखिन तऽ महादेव हुनका परीक्षा लेबऽ एलनि से कथा सुनायब। तऽ चलू आब कथा शुरू करै छी। कथा सुनल जाउ। गौरी जतऽ तपस्या करैत रहथिन ओतऽ महादेव भेष बदलि कऽ बाबाजीके भेष धऽ कऽ पहुँचला गौरीके परीक्षा लेबऽ लेल। महादेव बूढ़ बाबाजीके रूप धए गौरीके परीक्षा लेबऽके लेल गौरीके तपस्याके स्थानपर गेलाह। बाबाजीके रूपके देखि गौरी हुनक स्वागत सत्कार कएलनि। बाबाजी प्रसन्न भए हुनका पुछलखिन जे कोन तरहक विघ्न-बाधा तँ नहि अछि? इहो पुछलकनि जे कोन कामनासँ एतेक पैघ तपस्या करैत छी? गौरी अपने किछु उत्तर नहि दए अपन सखीकेँ इशारा केलनि। ओ कहलखिन जे हमर सखी महादेवसँ विवाह करबाक कामनासँ तपस्या कऽ रहल छथि। जहिये ई तपस्या शुरू केलनि तहिये आश्रममे फल-फूल लगौलनि। ओ सभ गाछ बढ़िया फल-फूल दए रहल अछि, लेकिन हिनकर कामनाक फलक अखन अंकुरो नहि फूटल अछि। बाबाजी गौरीसँ पूछल की ई बात सत्य छै? गौरी उत्तर देलखिन हँ ई सत्य छै। ताहि पर बाबाजी अपन निराश प्रकट करैत विदा भेला जे हुनका होइत छलनि जे गौरी कोनो पैघ कामनासँ एहन कठिन साधनामे लागल छथि। गौरी हुनका जाइत देखि रोकऽ के प्रयास केलखिन आ पुछलखिन जे हमरा सँ कोन अपराध भऽ गेल जे एना निराश भऽ तमसाय अहाँ एतय सँ जाइ छी। ताहि पर बाबाजी कहला, अहाँ हमर अपराध नहि कयलहुँ, अप्पन हानि कऽ रहल छी। हमरो पहिने अहाँ पर श्रद्धा भऽ गेल छल मुदा अहाँक अभीष्ट बूझि घृणा भए गेल हमरा। अहाँ असर्फी बेचि माटि कीनऽ चाहै छी? हाथीक सवारी छोड़ि बड़द पर चढ़ऽ चाहै छी? सूर्य के प्रकाश छोड़ि भगजोगनी के इजोत मे रहऽ चाहै छी? कोठा-शोभा त्यागि मरघट मे दिन बिताबऽ चाहै छी? कतय सर्वसम्पन्न इन्द्रादि देवता आ कतय भिखमंगा महादेव? अहाँ सन सुकुमारि आ परम सुन्दरी केँ ओहि बूढ़ भिखमंगा महादेव जोड़ी केहन लागत? अहाँ एहन चन्द्रमा सन मुँह आ महादेवक दाढ़ी-मोछ बला मुँह, अहाँ केँ कमल सन आँखि आ हुनका तीनटा आँखि, अहाँ के माथ मे फूलक वेणी आ हुनक माथ आ देह मे छाउर, अहाँ के शरीर मे सोनाक गहना आ हुनका शरीर मे साँप लपटायल आ गर्दन मे मुण्डक माला, अहाँ मंगलमयी आ ओ महा अमंगल, अहाँ महाराज हिमावन के बेटी आ ओ के छथि सेहो नहि जनैत छी। कनियाँ लेल लोक वर मे जे-जे गुण तकैत अछि ताहि मे एकोटा गुण महादेव मे नहि छनि। हुनका सँ विवाह कयला सँ अहाँ के कोन मनोरथ पूरा हैत? अहाँ पर महादेव केँ जे कनियो अनुराग रहितय त ओ कामदेव केँ नहि जरैतथिन। ओ अहाँ के योग्य वर कदापि नहि छथि। बाबाजी के एते बात सुनला के बाद गौरी उत्तर देलखिन, महादेव निर्गुण ब्रह्मा छथि, ओ अपन इच्छानुसार सगुण सेहो होइ अछि। ओ ब्रह्मा के रूप धय संसार के सृष्टि करैत छथि। सबहक आदि पुरुष ओहे छथि। हुनकर बाप पुरुष के भ सकै छथि? सब विद्या आदि हुनके सँ छै। हुनके श्वास सँ वेद बनायल अछि। तखन ओ मूर्ख कोना भ सकै अछि? जँ कोनो गरीब लोक सभ हुनका पूजा करै छथि मोन सँ, त ओ सभ धनिक भ जाइ छथिन। हुनकर लीला अपरम्पार छनि। सुन्दर सँ सुन्दर आ कुरूप सँ कुरूप हुनके रूप छनि। ओ कहियो अमंगलकारी नहि भ सकै छथि। अहाँ अपने पापी छी, तेँ अहाँ हुनकर रहस्य कोना बुझबनि? अहाँक हम सत्कार कएलहुँ, अहाँ सँ गप्प कएलहुँ। एकर हमरा प्रायश्चित करऽ पड़त। बाबाजी फेर किछु बाजय लगला। गौरी अपन सखीसँ बाबाजीकेँ विदा कऽ देबऽ लेल कहलखिन। ओ कहलखिन जे ई फेर महादेव के निंदा करता। पैघ के निंदा केला सँ करय बला के सिर्फ पाप नहि होइत अछि वरन् सुनिनाहर के सेहो पाप होइए। ई कहि गौरी ओतऽ सँ तमसा कऽ विदा भऽ गेली। बाबाजी के तुरत महादेवक रूप धय ठाढ़ भए गौरीक बाट रोकि देलक। तहन ओ महादेव अपन रूपमे आबि महादेव गौरीके अपन रोकलखिन तखन। आ कहलखिन हम अहाँके तपस्यासँ प्रसन्न छी जे अहाँ हमरासँ वरदान मांगू। आइसँ हम अहाँके कीनल दास छी। गौरी लाज आ आनन्दसँ काठ भऽ गेली। तखन महादेव गौरीकेँ कहलखिन, आब अहाँक वियोग हमरा सहल नहि जाइत अछि। कैलाश चलू, ओतहि बियाह करब। गौरी लाजे महादेवकेँ किछु नहि कहि सकलीह। ओ अपन सखी द्वारा कहबौलनि, यदि अहाँ हिनक प्रेमसँ हिनकासँ प्रसन्न छियनि तँ अहाँ हिनकर एतबा अनुरोध मानि लियौन। एखन हिनका पिता के घर जेबाक अनुमति दियौ। अहाँ कोनो पैघ लोक के हिनकर पिता के ओतय पठा क हिनका संग विवाहक प्रस्ताव करियौन। विवाहक जे प्रचलित नियम अछि ताहि अनुसारे विवाह होय जाहि सँ हिनक पिता के गृहस्थ आश्रम सफल होइन आ यश पसरनि। गौरीक बात मानि महादेव अन्तर्धान भऽ गेला। गौरी अपन पिताके घर अयली तपस्या पूरा कऽ कऽ। आब राजा हिमावन आ मैना गौरीक सखीके मुँह सँ बात सुनि प्रसन्न भेली। ऋषि-मुनि समाचार पबिते हिमालय ओतऽ अयला। आब ओतऽ गौरीके विवाहके से तैयारी होबऽ लागल। महादेव काशीमे सप्त ऋषिके बजौलनि। ओ सब तुरन्त आबि गेलाह। वशिष्ठक संग हुनक स्त्री अरुन्धती सेहो अयली। महादेव सबके विवाहक कथा लय हिमालय ओतऽ पठौलनि। महादेवक अनुरोध ऋषि ऋषि सभसँ सुनि हिमालय आ मैनाके आँखि नोरसँ भरि गेलनि। ऋषि-मुनि गौरीकेँ आशीर्वाद देलखिन। अरुन्धती मेनाकेँ महादेवक महिमाक गुणगान सुनाओल। कथा स्थिर भेला पर विवाहक दिन ताकल गेल। विवाहक दिन फागुन वदि चतुर्दशी ताकल गेल। सप्त ऋषि सभ प्रसन्न भए काशी घुरि अएलाह आ महादेवकेँ सभ बात कहलखिन। महादेव प्रसन्न भए हुनका सभकेँ बरिआती चलबाक हकार देलखिन। महादेव कैलास अएलाह। देवता सभकेँ निमंत्रण आ हकार देबाक भार नारद मुनिकेँ दऽ देलखिन। महादेव के गण सब बरियाती के तैयारी करऽ लगला। वर के सजाबऽ लगला। हुनका गहना की देल जेतनि? जैह सब हिनकर गहना छलनि तकरे सजाओल गेल। माथ पर चन्द्रमा क मुकुट, शरीर मे साँपक गहना, जटा मे झाड़ि कय नीक जकाँ बान्हि देलखिन। नया बाघम्बर पहिरा देलखिन। एतबे श्रृंगारमे महादेव सुन्दर लागऽ लगला। चारिम दिन महादेवके बरियाती हिमालय ओतऽ पहुँचल। आब एहिसँ आगूके कथा हम अहाँ सबके काल्हि सुनायब। काल्हि बरियाती पहुँचलाके बाद जे सब भेलनि बियाह भेलनि से सब कथा काल्हि हम अहाँ सबके सुनायब। काल्हि गौरीके बियाहके कथा सुनायब। आइके कथा हम एतहि समाप्त करै छी। आइके कथा एतहि समाप्त भेल। काल्हि हम पुनः एहिसँ आगूके कथा लऽ कऽ हाजिर हैब। आइ हम विदा लऽ रहल छी। धन्यवाद।